लके कहाँ तू जाइ छै? हम बजै छी इंग्लिश, तू फारसी बतियाइ छै। ये ये गे पप्पो, क्या बोलता है तुम? ये कांख में है बैग लके कहाँ तू जाइ छै? हम बजै छी इंग्लिश, तू फारसी बतियाइ छै। हगे हमरा सन दिलदार नहीं मिलत। रे छोरा तोरा बाजार खसतो, आई रे छोरा तोरा कोरी फुटतो। आई गे गे गरियाबै कथी ला छै तू हमरा गे? हम कॉलेज जा रहे थे, तुम हमको क्या टोके? अरे हम इसलिए तुमको टोके क्योंकि तुम बहुत ब्यूटीफुल लग रही हो। मैं सुंदर लगती हूँ? हाँ, बहुत सुंदर लगती हो तुम। कहे कि सुनिए ना। हाँ। हमसे प्यार करिएगा। हम प्यार करेंगे तो धोखा नहीं देंगे। अरे माँ कसम कहते हैं, नहीं धोखा देंगे तुमको हम। नहीं नहीं दीजिएगा? नहीं, अरे तुम कहिएगा हाँ। तो हम तुमसे शादी कर लेंगे। शादी के छोड़िए, हाँ। होटल में चलिए आ खिलाइए पहले। ओ तुमको हम होटल में ले जाके तुमको खाना खिलाए? हाँ। अरे चलो रेस्टोरेंट में, आराम से तुमको वहाँ पे पार्टी देंगे हम अपना तरफ से। पूरा हाँ। दिल से? एकदम पूरा दिल से। अरे होने वाला मेरा जाने मन जो है उसको हम खर्चा नहीं करेंगे तो क्या करेंगे? भगवान ज्ञान गुत के एगो बेटा दिल त्यो 3 नंबर के शैतान निकल गया। घर में जितने पैसा रहे है सब ल जाके पता नहीं की न की करे है, हमेशा नन बहेरे रहे है, कत्ता रहे है से नहीं जाए। वएह के हम ताकै छी, हम कतऽ गेलै से नहि जाने। हे भगवान। आइ गे दाइ, हिनका रतौनी धऽ लै छनि, आइ देखाइ नहि दै छनि कि बेटी पुतहु आ रहलै सामने से। आइ दिनो दिनो जाली पकड़ै छै हिनका आँखिमे, कते जोर से धक्का मारलक हमरा, कते कते हमरा चोट लागि रतौनी गेल। नहि, दिनौनी धेन है कनिया, दिनौनी दिनौनी धैने है। लोग चले है रास्ता पर तऽ देखे है के आवे है सामने से, नहीं आवे है कि धक्का मारते चलथिन अरे बुढ़ारी में। तमसाले जाइ आँय? छियै तें दुआरे धक्का लागि गेलै, नहि देखलियै हम। तमसाले में ककरो मर्डर कऽ देथिन से, आँय? छोड़ू ना कनिया, छोड़ू ना। कहलहुँ कि हमर बेटा के चुना लाल के देखलियै हन? किया हिनका बेटा के हम ठीका लेल छै जे कत्ता है नहीं है से? आ वैसियो हमरा सामने पड़ते तऽ बढ़िया से चूड़ देबै हिनका बेटा के, हम से बढ़िया से चूड़ देबन। अपना बेटा के समझा लेथिन से पहले कह दै छियन। किया किया हमरा बेटा के चुरबै? की केलक हन हमर बेटा? ऐ की केलक हन? की केलकै हन? आय हमर बेटी कल पर नहाय छलै आ हिनकर बेटा कदम के पेड़ पर से हमर बेटी के निहारे छलै। अपना बेटा के समझा लेथिन जे हमरा बेटी पर तकते तऽ हे ओकरा हे कुट्टी हे हे कुट्टी हे काटि देबै। केहन बात हाँ। करै छी? अरे ओ कदम के पेड़ पर तऽ हमही कहलियै चढ़े चढ़ के कदम पांगे ला। कोई दाई के दाई तऽ कदम पर जे चढ़ के जब कदम के जब पांगतै तऽ केकरा अंगना में बेटी पुतहु केना है नहीं है तऽ निहारे जतै, निहारे जतै। आ आ वैसे भी अहाँके बेटी के किया निहारे? वैसे पिदनी वर्ग के तो बेटी है, अहाँके बेटी कोनो कम थोड़ी नहीं है। हाँ से हमरा बेटा के अहाँ दोष दै छी। अपना घर में पहले निहालू कि अब हमर टेटर केहन है, पर दूसरा के टेटर के अहाँ दुश्मन। हमरा बेटी के बारे में जब बोलते तकरा मुंह फाड़ देबै, कपार फोड़ देबै। हमर बेटी है, जेना मन होतै तेना चलतै। अपना पैसा से दै छै बेटी के कपड़ा खरीद के, पर्स खरीद के, चप्पल खरीद के, जूता खरीद के, आ कहै छै चल। तें ककरो दुआरे- डर से नहि जेतै, तें दुआरे ककरो रोड डर से पे नहि कतौ जेतै। रोड पे लहराइत चलत रहे, लहराइत कनी कहता है हमरा तो बुझा कहीं हवा में नहीं उड़ जाए अहाँ के बेटी। हमर बेटी किया हवा में उड़ जेतै? हिनकर बेटा बड़का टा छै, एना कदे एना कदे चलैत रहै से ओ बड़ नीक है। हमर बेटी बड़ा खराब जे हमरा बेटी के बारे में बोलतै ओकरा चप्पल से मारबै, मुंह फाड़ देबै। हमरा बेटी के बारे में जाइसी तैसी बोलतै त हम छोड़े वाला नहीं छी। बुढ़बा बुढ़ौरा नहीं तन हमरा बेटी के शिकायत कर, जेहने अपने है तेहने बेटा के बनैले या। 3 नंबर की मौगी लड़ाकू है। एगो बात पूछलिया कते बदल के झाई झाई क के। आइए डार्लिंग आइए। कितना प्यारा प्यारा है समा। अच्छा। हो गए दीवाने हम यहाँ। खाली हमको देख के या किसी और को भी देख के? अरे आपको देख के हम दीवाना हो गए डार्लिंग। अच्छा। हाँ, आपको, आपसे हम बहुत प्यार करते क्या हैं। मैं इतनी सुंदर हूँ कि आप मुझे देख के दीवाना बन गए? अरे क्यों नहीं दीवाना होंगे? आए। अरे रे अरे रे। तुम मेरी गर्लफ्रेंड हो, मैं तुम्हारी बॉयफ्रेंड हूँ। अरे कोनो चीज के तुमको कमी नहीं होने देंगे आप डार्लिंग। सब चीज का कमी करते हैं। हटिए, एक क्या गिफ्ट चीज तो के? आज तक ला के दिए नहीं, अरे बात गिफ्ट करते के हैं। कौन पूछता है? तुम जो बोली थी मोबाइल के बारे में, हाँ? देखो देखो मोबाइल हम खरीद के लाए हैं। IPhone 14 pro max. Thank you darling. हाय हाय। ओ। देखिए देखिए देखिए। और यार गिर गया, आप पकड़िए ना थोड़ा। लाइए ना, पकड़ते हैं, पकड़ते ओह हैं। My God, इसका कैमरा कितना अच्छा है। पर डार्लिंग। हाँ डार्लिंग। एक बात बताइए। बताइए ना। आप इतना महंगा फोन लाए कहाँ से? अरे लाए कहाँ से? हाँ? अरे बाप का पाई बेच के लाए हैं। हैं? हाँ। ये पारी क्या होता है? अरे पारी नहीं जानते हैं आप? नहीं। अरे पहले पारा फिर पारी, पारा पारी, पारा पारी। जानू मुझे साइंस की किताब खोलने दो, समझ में नहीं आ रहा है। बुझिए पहले एक बात बताइए। क्या? इस दुनिया में पहले मुर्गी आया कि अंडा आया? हाँ? हाँ बताइए। नहीं पता। नहीं पता? नहीं। अरे जानू क्या बात करते हो, क्या पढ़ाई करते हो तुम? हाँ, पहले अंडा आया तब ना मुर्गी आया। हाँ। अच्छा जानू। हाँ जानू। अंडा आया फिर मुर्गी। अरे मुर्गी नहीं आएगा तो मुर्गी अंडा कैसे देगा? अरे वही हुआ। अरे इधर से कान पकड़ो चाहे इधर से कान पकड़ो। हाँ, बात कान तो बराबर दोनों है। तरफ से पकड़ाता है। लेकिन जानू, हाँ, जानू। मुझे डर लग रहा है। क्या चीज का डर लग रहा आप है? मुझे पीठ पीछे धोखा दे रहे हो। नहीं डार्लिंग, अरे किसी तुमको- और को देखोगे तो नहीं। अरे बाबू क्रिया, हम किसी लड़की के तरफ तो हम घूम के तकबे नहीं करते हैं तुम्हारे सिवा। अच्छा। हाँ। बाबू क्रिया खाइए तो पहले आप। अरे बाबू क्रिया खाते हैं, हमरा बाबू का पिलुआ फड़े। हाँ। हम किसी लड़की के तरफ तकबे नहीं करेंगे। अच्छा, अब फिर से बाबू क्रिया खाइए। अरे हमारा बाबू चौकी पर से गिर जाए, हम किसी लड़की के तरफ तकबे नहीं करेंगे। हाँ, अब कोई अपना बाबू क्रिया तो ऐसे झूठा खाएगा नहीं। आपको जानू। आप पे यकीन है। अब आप कहिए। हाँ। तुमसे हम कितना प्यार करता हूँ। पहले आइए तो। गिदा गिदा ये हरा बेटी के की भगल के गे मर सोना मोना ये की भगल बेटा, की भगल? हाँ? माथा में चक्कर दिए। चक्कर दैया गिदा गिदा हरा बेटी के के नजर गुजर लगा देले। गिदा गिदा कुछो खइबो पीबो नहीं केलक रात के। आब कथे है बेटा? हाँ? खट्टा मीठा खाए के मन होइए। खट्टा मीठा खाए के मन करे है। यार कथी होय छै गे हमर सोना बेटी के? मन पचपचाइए। हाँ? गे देख देख, खट्टा मीठा खाए के मन करे, उल्टी करे के मन करे, मन पचपचाए। ओ लक्षण तो ओकरा होय छै जेकरा पेट में बच्चा रहे छै। गे दाई गे दाई गे बेटी के हमर गे गे सोन परी गे लाल परी के फूल झड़ी गे हमर बेटी के ये सब के नाम गुले के कौन के? नहीं बताऊंगा। बता बेटी, बता बता बेटी, ई पेट में बच्चा केना हो गेलै? ये भगवान, ये बता न गे। होटल गए थे ने? हाँ। तो चुनालाल बिट्टू काट लिए। हाँ, गदाई गदाई हम कहै छलियै या ओकर खानदान लहेंगरा है, ओकरा संगे नहीं जइहे। तोरा त कहै छलियै वो बंहक पोता जहने ओकर बाप है तेहने वो कह देलकै जुलुम जुलुम कह देल। हो दैबा, हो दैबा, कहूँ मुँह देखाबे लायक नहीं हम रहलियै। गाँव घर के लोग की कहतै? तोरा बिट्टू काटल को त तू किया काट देही? तू किया काट देली बिट्टू? हे भगवान, अब हम की करबै? मर जाबै हम, फसरी लगा के मर जाइ छी। मम्मी हम प्यार करते हैं चुनालाल से। प्यार के बुखार उतार देबो तोरा। उहे ना प्यार कहिया तोरा बुखार देलका, बुखार में बच्चा हो गेल गे। गन्ना कटाउनी कथी के कमी देलिया तोरा गे? कपड़ा खरीद के देलियो, नीक पर्स खरीद के देलियो जे हमर बेटी जात चौधरान बन के घूमत। अच्छा तू ना कन कटवा देले ना कन उ बोह पोता के छोड़बै ने, हम छोड़बै नै। ओइ बुढ़बो बुढ़ोरा के जे घिचा के मारबै। ओ चल ओइ बोह पोता के तरफा तरफा के मारबै। चल तू हमरा बाबू हो हमरा चाही उहे, बाबू हो हमरा चाही उहे। हमहू इएह लऽ के ठाढ़ छियौ, इएह लऽ के। बाबू ई नहि चाही हमरा, उ चाही। हाँ हमहू इएह लऽ के ठाढ़ छियौ, इएह लऽ के। रे पैसा लऽ के की केला? की केला पैसा लऽ के? पैसा लऽ के की केला? हाँ? बाबा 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 बाबू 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 आहा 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 बाबू बाबू। हाँ बोल बोल ना, की केला? चलो बाबू। हो गेलै चाचा बता। हाँ बाबू हो गए तऽ छियै, लेकिन कखनो कखनो के बीच में भकम मारि दै छियै। भैकम? हाँ आई उम्र में भैकम मारे छै, आई उम्र में। अरे तोर के हो बाबू, तोरा दिमाग नहीं छ? आय आय हो 18 बोगी के ट्रेन भैकम मारि दै छै आ हम तऽ एक बोगी के छियै, तऽ हम नहि भैकम मारि सकै छियै। खैर उ बात अब छोड़। आय। घर में जब पैसा राखल गेलो, पैसा की गेला? पैसा। की गेला पैसा? पैसा। हाँ। पैसा। पैसा पैसा देबो डंडा देखै छै मुंह में देबो पैसा। सब कुछ यहाँ बेरा जाई आ कुछो नहीं उहाँ वाले जाई। आहो मोरा बाबू हो, आहो मोरा बाबू हो, आ मरे के बेरिया पारा नामा छूटही हो ना किया हो मोरा बाबू हो मारे के बेरिया परानामा छूट जाई ना हो बाबू। ई बेटा तू कथी गा देला? बाबू नहीं काना, नहीं काना। अरे धन बीत गाड़ी घोड़ा सब किछु एतै रहि जाइ है आ इंसान जब मरै छै तऽ एगो सुइयो लऽ के नहि जाइ छै, कियाकि गाड़ी घोड़ा के ऊपर जाइके रास्ते नहि छै तऽ की लऽ के जेतै? बौआ, एतऽ तक कि डाँड़ के डोरा डोरो लोक काटि के हटा दै छै जाड़ैत काल मे। आँय? बौआ तोरा माय के याद आबि गेलौ। माय के याद आबि गेलौ? नहि काना, धैर्य बाना, धैर्य बाना, धैर्य बाना। आइ हौ एकलौता बेटा छियऽ, ई धन भी तऽ हमरे ने हेतै हौ। आँय, आ हमरे ने काज देतै। खैर ओ सब छोड़। आँय बौआ तू पारी किया बेचले? बाबू बेच देलिए पारी कियाकि मिल गेल छलै एगो सुंदर नारी। हे नारी से पहले हम दुनू का नारा तोड़ देब। की समझ रहलिए यहाँ सब कि जे मन से करबै गांव में रह के? हाँ? अहाँ अपने बेटा के किया नहीं समझाबै छियै? ए, ए। कपार ना फाड़ देब। ए, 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 शांत रहो, शांत रहो, शांत रहो। शांत रहो, ओ, ओहि दिना, ओहि दिना हमरा से गलती से धक्का लग गेल तऽ अहाँ हमरा पर चिन्ह चलि एलै। अब हम की धार बिगाड़ केलहुँ अहाँ? की अरे धार? यहाँ नहीं धार बिगाड़ कैले हो, अहाँ तऽ बेटा धार बिगाड़ कैलक हँ हमरा बेटी के साथ में। की भेलै? छोड़े बोला नहीं छी हे, रे छौरा पलेनिया। ए, हमर बेटा अहाँके बेटी के साथ में कथी धार बिगाड़ केलक हन? कथी केलक हन से कहू ना, कहू ना। कथी धार बिगाड़ केलक हन? की केलक जे करै छी अहाँ के बेटा? हमरा बेटी के पुच्छा होटल में कैला ले गेल रहै आ होटल में ले गेलै तऽ ले गेलै, हमरा बेटी के पेट में बच्चा भे गेल है। आप की करबै? बच्चा? अहाँ बोलू। बच्चा? हाँ। रे सरवा, ते ई तू की गेलही रे? आ, नाइन गो के दौड़ के बच्चा दऽ देलही पेट में। आ गलती से मिस्टेक। हाँ। बाप रे सरवा रे, गलती से मिस्टेक हो गेल तऽ गलती के प्रायश्चित करे के होत। चुना ला। आय। हम बच्चा के माँ बने वाला छियै। गे गे, एक दिन तोरा होटल लऽ गेलियौ तऽ ई बात भऽ गेलौ। आय, हम तऽ कनि मिस कॉले मारने छलियौ, तोरा के कहलकौ रिसीव करै लए? तऽ हमरो तऽ धोखा से अपना गेलै। भक, बात करै ए, हम कुछो नहीं बुझे समझे छी। अभी के अभी हमरा बेटी से बियाह करबी तू, अभी के अभी, न त तोरा तक जहां से तहां ले घिसेट के ले जो कोर्ट से थाना ले। अभी के अभी हमरा बेटी से बियाह कर। ले पकड़ जा। बाबा, हमरा अपना ले, अपना लिया। जमाना पकड़ना के कुछ नहीं। बाबू की करिए? एक मिनट, एहे। कथी कथी? ए, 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 रे सरवा, की? तू की केला, की केला? सब सपना पे पानी फेर देला। हम सोचली कि तोहर बियाह दान करते तो दहेज लीतिए, अब ई की हो रहल ठर सगाई रे? हाँ? अबे है ना लड़की के माय, ओकरा से मांगक ना। ई देतै? ई देतै किया? देतै? देतै किया नहीं? बियाह कर बेटा। ऐ, सुनू, ओना ना बियाह करबाब हम अपना बेटा अहाँके बेटी के साथ में, दहेज लागत। दहेज में कथी लेबै श्रीमान जी? एरोप्लेन कि बड़का राजदूत कि बोलेरो कि बड़का ट्रेन कि स्कॉर्पियो, कथी कथी लेबै छी? 5 लाख दहेज रुपया? में हाँ? दहेज में 5 लाख रुपया, 2 भरी सोना, हाँ। एगो अपाची गाड़ी आ ईद बीत बर्तन है से हम आ दऽ देब। भोग कि नहीं ओकरा गाड़ी दै छियै आ सोना दै छियै रुपया। हियाँ कुकरम बेटा करके एक से नहीं पकड़ कर शादी। बाबा बाबा बाबू भऽ गेलै बियाह। ताली मारि दह, ताली मारि दह। की भेलौ बाबू? ताली हमको दे मारे, हम तऽ कपार पीटे छी। सब सपना में पानी फिर गया। दहेज कतऽ से लेबै, केकरा से लेबै? बाप रे बाप रे बाप रे बाप रे रे बाप रे, तऽ की केला रे? आइ नहि काल्हि तू हमर बियाह करबे करितह। हाँ। आ जब आबि गेलै अपने मने कनिया हमरा घर तऽ एकरा किया नहि घरमे अपना लिए? आँय, की ओ नहि छै भगवान भगवती कोन चीजके अपना कमी देने छै? 2 आनाके घर देने छै। आँय, आराम से एगो रूममे शिफ्ट भऽ सकै छी। जा। की जा। जो बेटी, अब तोहर बियाह भऽ गेलौ, अब आराम से रह। अगर जे कोई तोरा कुछो कहलकौ तऽ तू हमरा फोन करिहे आ नहि तऽ तू दौड़ल दौड़ल अइहे। बढ़िया से ने सरका देली तऽ हमरो नाम ल छत्तरपुर वाली ने। जो आराम से रहिए। ए समधिनी सुनू, हमारे बेटा जे कॉलेज से कॉलेज के। हाँ। अब एक काम करो ना, समधिनी मिलान कर लेना। भागो की नहीं कहै छै, पेट में आंत नहीं मुंह में दांत नहीं आ ई समधि मिलान करे। देह में तऽ बुझाय 4 चप्पल लगलै, एते महकै जे कहियो नहैने ने होय काल्हि तऽ बुझाय गाय नहि धरे आ एकरा सब समधि मिलान करे। हे, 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 एगो चौक पुर देतै से की हमर दांत है ना। बाबू अब शांत रह ना, कथी लए बीपी के हाई करै छौ? अब हमरा दुनू प्राणी के जाय दे सुहाग रात मनबै लए। तू जा बथानिए पर रहिह, डिस्टर्ब भऽ जाता तोरा भक्त। चल चलिए टांगी। अच्छा तू इधर इधर साला। बाहर निकल। अरे बाप। तू उसके साथ सुहागरात मनाएगा तो हम कहाँ जाएंगे रे कुत्ता कमीना हरामजादा। अरे डार्लिंग, तुमको क्या हो गया, क्या हो गया, तुम काहे क्या आ हो गई गया? यहाँ पे? हाँ? क्या हो गया? यहाँ तो शादी कर रहा और वहाँ तो मेरा जिंदगी बर्बाद करके बोलता है क्या हुआ? ए, वो शादी कहाँ की है? शादी कहाँ? अच्छा, शादी नहीं किया तो ये क्या है? क्या है ये? हम शादी कर लिए इससे। अरे, ए, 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 चुप चुप चुप, हल्ला गुला बंद। के छी बेटा? है, आ, मौसी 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 मौसी। ये कमीना, आज तू हमसे प्यार करके बाप के सामने बोल रहा, हाँ तेरा मौसी है, बाप ने लगेगा ये तेरा। यही शिक्षा दिया है बेटा को, दूसरे का जिंदगी बर्बाद कर अहाँ किया एतऽ एलै हन? की केलक हमर बेटा? आपसे तो मैं बाद में मुंह लगाऊंगी, पहले आपका बेटा से निपटने दीजिए। देख, देख, तू इधर आ, तू इधर आ। क्या हुआ डार्लिंग? उस दिन जो तू मुझे होटल लेके गया था, मिस कॉल मारा हाँ। और वो रिसीविंग हो गया, मैं प्रेग्नेंट हूँ। अरे तोरी बहनी की, हमर बेटा इंसान है कि साढ़ है? कर कते छौड़ी के प्रेग्नेंट करते रे, बाप रे बाप, हे देव रे देव, हे केहन बेटा माथा माथा हे भगवान, हमर घर वाला हाथी रखने छै। अरे तेरा घर वाला हाथी क्या रखेगा? हे भगवान, हमर बेटा दू दू गो मौगी के बता बाबू बाबू, सिस्टर, इसको पकड़ के अब पछाड़ो। सारी सुधरेगा तब किसी लड़की का जिंदगी बर्बाद करने से पहले। बाबू, बच्चा बनाओ, बच्चा बनाओ। अरे बाप रे। मन तो करना छाती में चढ़ के। आइए आइए। आगे से टंगड़ी चीर देंगे और हम लोग कहीं नहीं जाएंगे, हम दोनों बाहर इसी बाहर रहेंगे। तुम लोग बाहर आना, हाँ, खाना पीने का इंतजाम करा देना तो मुंह तोड़ देंगे। चलो सिस्टर। रे सरबा रे, ये तू के केला रे? बाबू। अरे एक साथ दूगो टंगनी, दूगो नैया पे दऽ देलही, टंगनी गेलो चिरा रे। बाबू, तू किया ने बचेला हमरा? आय, ई हम छोरी तोरा हमरा घर बचेलियौ। घुस गेलै। सरबा, करम केला कुकरम केला तू, हम तोरा बता दियो। अरे तोरा साथ साथ तो हमरो ढौ सरका देलकौ रे। बुझा। बाप रे बाप। ई सब कर्म के फल छी, सब कर्म के फल छी। जहन कर्म के लिए ओहन फल मिल गेलै। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, कुकरम के फल की मिलै छै। आय आइ मिल गेलै ना हमरा। आइ काल्हि के छोड़ा सब की करत, दस दस गो छोड़ी से प्यार मोहब्बत कर लेत आ बाद में जाके इएह लतम जूता खाइ पड़े हिकन।